चलि एलै सार बेटी। एनी टाइम रही मोबाइल हाथ में रखने, जेना खजाना है एकरा मोबाइल में। आ आबऽ दै छी तब। ठीके है, चलाउ चलाउ। केला तकै छै हमरा पर मोबाइल पर? ताकू। बहुते फाइल सब खुलि गेल छल ने, तऽ ओही के बंद करै छलियै। देखियौ कोन फाइल सब हौ। आब कैला अहाँ देखबै? ला ना, दिमाग खा देख मारऽ लगबो, हमर मूड खराब कर लेता ये। ई कथी गए? दोस्त दोस्त। दोस्त हौ? ले जो जो जो, घर जो, छुट्टी भऽ गेल, जो। हे, गलती से फोटो घिचा गेल। बियाह में गेल रहे तऽ घिचा गेली। सार के बेटी, घिचा गेलै कि तू घिच पहले ही? कहियो नहीं, कहियो नहीं सुधरबे गाय, कहियो नहीं सुधरबे। है, कहियो नहीं सुधरबे, कहियो नहीं। बोल, जब हमरा से प्यार कर छे तो दोसर के फोटो केना आइली मोबाइल में? आइ, कह ना, क्यों मन में ब्रेकअप चाहिए तो दा दै छियौ, लेकिन झूठो के प्यार के नाम पर दोसर के फोटो नहीं घुचो मोबाइल में, नहीं तो मारत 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 जान ल लेबो। ये दैया गए गए, केहन है ई छौरी थेथर जे छौरा सब मारि खाइ है। उखाड़ दियो, आइ उखाड़ दियो केस। बोल ना, बोल ना। ये देखियो ना, पचारी में के नहीं मना नहीं करू ना। अच्छा हो हो, पीट पीट, गलती कर दे तो मार। बड़ गलती कहीं नहीं भैया, हमरा से कई ट्रू लव करे छी आ तब गोदी में बैठ बैठ के फोटो खिंचै ने। साबित गोदी में जो हमें दे देली ब्रेकअप। जो सार बेटी, तोरा हम धो धो कच्चा टब जब चलित्रे नहीं निक रहतौ ता ऐसे बढ़िया हम कुमारे मर जाए, लेकिन तोरा से हम उम्मीद ही नहीं रखने चलू गे। हमर तू विश्वास तोड़ देले। चल जो हमरा नजर से, चल जो जल्दी। जो ना, जो ना, जो ना, भागले नक्शा चेंज कर देबौ। भागना जल्दी, जो ना। केहन थेथर है, मार खाइत खाइत थुथुर बनि गेल है। थुथुर छै तऽ जो अपना घर रहिए, आब हमहूँ जी लेबो, लेकिन केकरो मोबाइल में हम फोटो देख कर नहीं जिए सकबो नहीं। जार लगिया, नहा लेली अखनी से। देखै छी आया बारह के जार लगिया तऽ दिन घरे। ई, जार लगे, अभी नहा लेली या नहीं तो जार नहीं लगता है। नहा लेलिए तऽ मूड फ्रेश हो। जाओ बाजार, तरकारी नहीं है, लऽ के आओ। फुलकी के कहो कन्या, हमरा पर जार लगिया। फुलका फुलकी घर में रहती तब ने कभी जाए लगी। कतौ गेल होते, जाना टहल के देखोगा ना, हमरा बड़ जार लगैया। हे भगवान, एकरा घर में तो हम पागल धक्का मर जाए। केकरो जार लगी है तो केकरो टंडेली करे के मन है, केकरो भूत मिर्गी लगी है। हम जाओ कन्या भरिया भगा। आइ चल जा कन्या, आइ चल जा। बौआ आती हमर ना तो कभी हम फुलकी जोड़े चल गेलु आ। फुलकी जोड़े चल गेलु आ फुलकी हबे नहीं करी, केकरा जोड़े चल गेलु आ कहबे? झूठ बाज देबे दूध तोड़ी के, हमरा टेंशन नहीं दाना। गाती बालू मुंह का झाट पतलू नहीं लागत। जा जाय छी अपने, कथी करू आ? हे भगवान, ई तऽ बुझबे नहि कर छै हमरा कते जाड़ लगे छै। जाइ छी आइ ताप, तब हमर देह गरमाइत। कथी तरकारी लेब? गरम गरम तरकारी लऽ लिहा, जाड़ है। हाँ, माछे माछ लाग जब जाइ छी। चलिए, चल बचा चल लेली तऽ। जा ना, जे मन होतो से जाइए, जाइ फुलकी। ये कथी भेल गे गाय? नहीं। के मारिएगा? नहीं नहीं, कथू, कनी छौरी सब जरे झगड़ा भ गेल या। तऽ छोड़, जब झगड़ा भऽ गेल तऽ भमहर भमार जब पूरा ले ले हवा। अहाँके दम नहि है, गुखा छी। अहाँ हमने जीत ले भौजी, नहीं तै तोर पिटाई खा लेली। जे के मार खौआ जतैया? आब जार छुटि गेल, बाप रे बा। ये त मार सुनते त केकरा नहीं जार छूट जब कत के मार को बेटी जे बाबू, के बाबू जे गाल लाल कर देने है जतैया। हे हे, निछोड़ ले ले, जा ना कभी झगड़ा करिया हो। कैला जाऊ हमसे? आय बेटी नहीं सकै हवा टंडली मारे होई है। छोड़ देना माय, उ नहीं हमर क्लास फ्रेंड छले, उ चलि गेल, छोड़ दे। क्लास फ्रेंड छलै? चल, कोनो फ्रेंड है तो ओकरा हम फ्रेम बना देबै, चल। जइयो ने घर, देखै ने माय के के मार लगा। छोड़ देना माय, उ हमरे साथी छले। ये साथी संगत एना मारतै? फुसला कनिया के ला जाय तो आ नाव गधैया के मार मारै छ। वही लगी जाय हब, घर में मन नहीं लग जखन कोई एकरा आ मार ये दैया के काकी कथी भेल ने? रे देखी त लाल लाल कक के दुन मारने है एकरा छौड़ी सब। के मारने है कहै हो? एकर साथी कोन पाठी है की जाने गेलियै हम। गे कोनो साथी से मार नहीं खैने हो, एगो छोरा से मार खैने हो। के हाँ छाड़ा कौन छाड़ा मारल ये? कौन छाड़ा मारल के भैया कहो तो ये हम कैला कहियो हम झगड़ा में नहीं पड़ै छी, पूछो ना कहतो। छलिया नहीं कोई छल बुझी। कोई नहीं छले, सही सही बाजू मुंह फाड़ देब हमारो। के कहि मुगिया बा भैया त झूठे कही। ए ओना बजर त राइ तो मुझे कहि दै छी भाई आगे ये ना ये ना ये ना ये ना मार रे कर चली हैं हमारा ने चलो तोरा उ छौरा मारल के ना जब दैया के हम देख लेलियै एना क लेलियै मुंह के। निर्लज्जी उहे कर जाइ छियै। आइ आइ एकटा के कहै छियै त हमरा नहीं बाज देती, देखी त केहन क देली मुंह कान के। जे दैया गैया हम सुंदर गाल के केना लाल क देने गई। या कोन छोरा माल को बाजना आ कैला माल को से कहना। हम बुझ गेलियै लभरिया मार लागल है, व्यक्ति के चक्कर चली है। है तू चुप जैसे बजे जा कोई झगड़ा के उनुस टाइप के मारने। हां भैया झगड़ा के उनुस टाइप के मारने है। उनुस तुनुस कोच करे मारल बगा कनिया हे उठ घरारी ना हूँ काट लगा घेरायल हो तै पर दुनू गोरा प्यार मोहब्बत वाला बातचीत करे चल। हम ओतै से आबै चली त देखै चली ठीक आबै चली के है आ ये भी लग में त मारऽ लगले चटियाबऽ लगले एकरा। दया गई दया गई प्यार चौली करे। में बैठ के ना कर छी ये आई हमरा के कोनो इज्जत हवा कि नहीं हवा आई एकरा चलते त गांव से भागऽ पड़त बुझाइया। उल्टा बांध बांध के आ घर में एकरा पीटा जत्ते मन कैला पिटू कैला मन बढ़ाइयो ना यार फुलका फुलकी के ई जइमे हम कोन ओकरा मन बढ़ा देली कथी मन बढ़ा देली तू हमरा कह जे। अखनी अहाँ बाजै छी लेकिन दिनहु तऽ अहाँ हमरा कहैत रहै छी हमरा बेटी के नहि रोक टोक कर। कह की हम तऽ कहै छी हल्ला तल्ला नहि कर बुझले, जब ओहन विचार है तऽ शादी विवाह कऽ दही, माथा के बोझ हटा ले बुझले, एकरा टेंशन में रहबे तऽ तोरो मन खराब भऽ जेतौ। हाँ रे बौआ ठीक है कहै छी खोज दही लड़का एकरा बियाह कइए दह। एकरा मंदिरे में बियाह कऽ के भगा देबै। हम खोजबू हम खोज दही। साज बाज करऽ नहि पड़तै, एहने एहने बेटी रहै से लोक के नाक कान कटा देही की जनमल के कान के करबे। आइयो एगो फूलो के चाटी मारने छियौ गे। मारने है ये निर्लज्जी आई छाड़ा से मार खा के अभी बा। भौजी हम ओकरा जोरे नहीं प्यार करने छली वही से। गे बजे के निर्लज्जी हम सब थूक देबै ओहन प्यार पर जब बियाह से पहिले मार मार के ये मुंह भाग गुस्सा कर देती त ई हम सब नहीं करने छी बियाह का फूलो के चाटी मारिए साई आय आई चौरी चचरी मार के कभी मार ठुकार आदमी जाओ ई सब बता नहीं जा छी हम बेदतिया खानदान सब कह के तेने कथि कहू अब निक लागलौ आय पुतोह भक हमरा कते बात कहैया बा आय आ वो हमरा हाथो चला दे तू एहन करतूत करबे ता। गे my हमरो से बहुत बड़का गलती होइ छल नहीं हम तोरा कुछो नहीं कहै छलियौ लेकिन माय आइ हम कहै छियौ हम साथी संग सब जरे बिगड़ि गेल छलियौ आब नहीं एना करू आब हम अकेला जिंदगी जीबो। हाँ अकेले रह हम छियौ ना कथू घर तू तो हम तोरा पूरा करबो। एते माय आब नहीं एना करबो। हाँ जो कान पकड़ ले आइ दिन से चल। हेलो बोलू ना केला नहीं बोलै छियै तोरी के अहाँके आवाज नहीं सुनै छी ना तऽ हमर मन घुरघुराइ लगैत रहैया। कैला हौ के छो? आँय हौ हौ भैया के छो कह ना। गर्लफ्रेंड सुन आँय हौ। कथी नहीं बात कर हौ गर्लफ्रेंड छो नहीं। हाँ राख दो फोन राख दो। हाँ कैला कैला की एहिमे रहतो कोनो और लड़का एहिमे रहतो कोनो और लड़का हाँ आ एहिमे रहतो कोनो और लड़का। हमर गर्लफ्रेंड सार बेटी मोबाइल में छलो दूसरे कोई के फोटो रखने उ तो गलती से छीन छान के देख लिया। कथी देख लिया? फोटो मार दे पजिया के तो गोदी में तो ये ना क तो कथी कही है बोलू फ्रेंड है दोस्त है। तोहर गर्लफ्रेंड? हाँ। अच्छा तोहर गर्लफ्रेंड बन सकतो हमर नहीं हमर हमरा भाई कौन बात के प्रूफ है कि तोहरे गर्लफ्रेंड है खाली? रोसाल एनी टाइम बात करे एनी टाइम बात करिया बात सब जोरे कर सकी है हैं? नहीं करी नहीं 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 तोरा धोखा मिललो त सर हमरो धोखा मिलल त जरूरी नहीं। हो, हम नहीं चाहे छी तोरो काल के दिन में दुख होए आ तू बिगड़ जा। देखो हम अखन तबहन के छोड़ देलिया। हाँ तो हमर दिमाग में चिरचिर मारियो दिमाग सट मारियो हम पागल भ जेबो। ओहि दुआरे कहै छियो तू नहीं कहूँ पागल भ जेबा तोरो दिमाग दुखैतो बहुते नहीं करे सबके चक्कर में नहीं रह भैया हमर राजा। रो भाई रो हमरा ओते प्रवचन नहीं दे तू बुझलिया। तोरा अपन धोखा मिललो नहीं तू कौन ग चाहे ईंटा लगा कपार फोड़ ग हमरा नहीं सुनाई खेरा हमर हमर दिल जानी है ये गे दिल जानी। अलुआ छुआ जब मौका पर काम नहीं है तो नहीं तब बुझे तो जानी है नानी है। देखिया किनते के फोन करबे किनते फेरो हाय हेलो करबे सार तोरा जका छिया करना तो सार हमरा कथी हम तो भैया ना टेंशन नहीं कर जी लिए के नहीं तो जो दोसर लावा त कनी बतिया छी। लावा न बतिया छी कनी रुक न कनी कथी हला बच गेली हम ये हमरो होय चलाय लाइन बिजी नहीं लाइन बिजी अखिन अखिन बात करै छै कतो मम्मी आर चलि आयल होतै ओकर रुक ना। एहने के कहैत रही मम्मी चलि आयल पापा चलि आयल फुसलाबित रहै है आ रहै छाड़ा के फोन आयल। सर ओहन नहीं है हमर तोरा हम छाती चीर के देखा दियो कथी चली। सर बिजी बतबी रह दोसर कोई फोन करे है। ओ भैया माँ कसम कहै छियो केकरो ला कतबो कुछो कह देबो त नहीं याद रख केकरो एगो बात नहीं मानबो त तोरा तियाग देतो। सही बात है कहै छलै रिचार्ज भेजला रो रिचार्ज नहीं भेज देलियै ताहि दुआरे बुझाय बिजी भऽ गेलियै। हाँ तुरंत सारी छोरी सही में हमरा बड़ घुरमुरबी भाई रो इहो घुरमुरबी हमरा बड़ लेकिन हम बेवकूफ सार तैयो ओकरा फोन लगबैत रहै छियो। उहे त अपना और के गलती रहै आँख मुनि के विश्वास कर ले चा केकरो पर। सार छोड़ ब्रो एते टेंशन नहीं लेबे तोरा सामने में देखाय हम ब्लॉक मारै छियो आइ के बाद कोनो छोरी से हम नहीं बतियेबो ले। Okay bro very good brother. सार हम बड़ कनी छलु रात के की कना जाइ छलु हमरा चल आब हम नहीं कनबो है आय आई बात पर ब्रेकअप पार्टी मनबे छियै। पार्टी उटी नहीं मनेबो डिप्रेशन में जेबा। डिप्रेशन में नहीं जेबो जाइ छौ आराम से सुति रहबो भोरे उठबो आ सीधे मॉर्निंग वॉक करबो आ अपना पढ़ाई लिखाई पर ध्यान देबो। छिचौरिये में जो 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 हम खेत पे।